मैं हूँ सुरमा भोपाली का भाई, मैं हूँ सुरमा भोपाली के भाई, मैं सो मतिया है मेरी माई, मैं सो मतिया है मेरी माई, मैं हूँ सुरमा भोपाली के भाई, मैं हूँ सुरमा भोपाली के भाई। बड़े बड़े परसेंटों को मैं सुइया घोंप देता हूँ, और नहीं सुधरता है तो गोली ठोक देता हूँ। मैं हूँ सुरमा भोपाली की भाई। प्रणाम डॉक्टर साहब। नमस्कार नमस्कार। डॉक्टर साहब देखियो ने हमरा बेटा के जो की भ गेलै हम से नहीं जान। अरे आपके बबुआ काहेला रोता है? आय पता नहीं डॉक्टर साहब। बाजो ना क्या क्या होता है? कहलो कि जब जन्मई के देखियो ने जे पेटे से भर हाय कैसा लड़का है, डॉक्टर को लात मार दिया सीना पर। कहलहुँ डॉक्टर साहब पेटे से एकरा देखै छियै भरि मुँह दांत छलै आ तब जन्म ले, आ तब देखियो दिन पर दिन एकर पेट से किया तरंग भेल जा रहल छै। ए देखो कैसा बात करता है, मेरा कपड़ा खराब हो रहा है। लात लात पकड़ो ना। सुनते नहीं ने। मारियो नहीं ना डॉक्टर साहब, देखियो ना बड़ काने। जांच पड़ताल मैं जब करूँगा। सुन लिये हमर बात? आ क्या है क्या है? कहलहुँ पेटे से भरि मुँह दांत लऽ के जन्म ले हम, बुझलिए। क्या बात कर रहा है? बच्चा को जो है दांत पेटे से आया? हाँ डॉक्टर साहब सही कहे। हम झूठ बाजब? क्या को दांत है देखे? पूरा 32 को दांत है में मुँह में। हाँ 32 को। यौ डॉक्टर साहब अब पेट देखियो ने, ने खाय छै ने भात खाय छै। हाँ हाँ। ने दूध पिए छै बच्चा ने पानि पिए छै, सही से भरि दिन लगै छै। पेट देखियो फूलल जाइ छै, ढिंडा भेल जाइ छै। पेट में गैस भर गया था। ओ एक बार एक बार एक बार बाप रे बाप कितने बड़ा डॉक्टर है यो। देखा कैसा कैसा मरीज को मैं ठीक कर देता हूँ। डॉक्टर साहब फिर रोने लगा बच्चा। हाँ हाँ कभी बढ़िया तरीका से कह दियो। बुखार पहले देखने दीजिए। जा अयो हाथ ना पकड़िए यो। ओ हाथ इधर है। अरे हाथ बढ़ाना चाहिए ना, काहे ने आप लोग कहता रहता हाथ इधर है। सर थर्मामीटर रहे छै ओइ लका जाचियो ने, ई कोन बुखार जांच नै भेलै देखियो। देखिए फीवर मैं देख रहा हूँ। जा जा जा। अरे माथा में चेक करबे ना, किया चेक करै छियै? ओ अहाँ के सुझा दै है ना यो। हां देखिए करेजा इसका धक धक कर रहा है। जा ए डॉक्टर साहब अरे करेजा लगा ओ मेरा जियरा देखिए करेजा इसका फक फक कर रहा है। अरे डॉक्टर साहब ये मांग है करेजा हैया भेलै। ओ इधर है यो अहाँ के सुझा दै है ना, बोलना चाहिए ना जे करेजा इधर है। डॉक्टर छथिन त ई केहन जे छै से लऽ एलियै यो, समझबे नै करै छै केहन के बोला। देखिए नस मैं पकड़ लिया हूँ, नस पकड़ लिया हूँ। सबसे पहले जा देखिए 2 बूंद जिंदगी के खुराक। ई कोन दवा पिलाबै छियै? यौ पहिले जांच केलियै? आइ गे मैं गे पिला देलकै केहन दवा। अभी हम खिलाबी हमरा ने कुछो भेल छै। यौ बौआ अहाँ केहन डॉक्टर साहब लेलियै समझ? डॉक्टर बढ़िया है, नामी गामी डॉक्टर है। अरे इलाज करवाइए ना, बच्चे को जैसे मुंह में पिला दिया अब ये आपको मैं आंख में पिलाऊंगा। गे मैं है गे मैं गई मैं है ना समझे छो। अरे बच्चा के किया इनका बहुत। देखिए हम ऐसे इलाज नहीं करेंगे, चले जाएंगे हम दूसरा बदन को। ऐसा ही मैं नामी गामी नहीं हूँ। अरे आखिर मैं बकरी का जो है जन्मासूत करवा के आया है, बुझा की नहीं? बच्चा हुआ है। माल जाल के डॉक्टर तब जैसे मंदिर से डॉक्टर हमरा बच्चा के लिए हम। अरे नहीं नहीं इस मल्टीपर्पज डॉक्टर है, सब बीमारी ठीक करे है। माल हो दाल हो इंसान हो या कोई भी चीज हो सबके ठीक करे छथिन। नहीं डॉक्टर साहब। हाँ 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 एल काटो डी 3 वेटनरी सिरप। पीला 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 पीला। अरे ठीक हो जेतै, ठीक रे। अरे कुत्ता नहीं है यौ, बकरी तऽ अर अर करै छियै। भतीजा हमर बच्चा ठीक हो जाएगा। देखिए दवा सब जो है बाबू दवा सब देंगे तो ये फ्री में आपको ठीक हो जाएगा। एगो हमरा बेटा या तो हमरा देखे छी की भ गेलै हमरा बच्चा के से नहीं जाए। हमको क्या कर रहे हैं, बच्चा ये आपका है। दिन हमर बच्चा जा जा जा, जा। यो हमरा तो समझ नहीं आबै एतो जानै छै त बच्चा हंसै छै किया। सब ठीक। कथी के कमी है यौ? कमी देखिए इसको जो है थोड़ा सा ऊर्जा की जरूरी है। ऊर्जा के? हाँ ऊर्जा के। सुइया कथी ला दै छै पहिले यौ डॉक्टर साहब? अरे ऊर्जा के जरूरी है तो सुइया पड़ेगा नहीं। आए कैसा आदमी है यहाँ यो बउआ, की कर रहल छथि? अच्छा ऊर्जा जे खत्म भ गेलै ने देह के, आप कथी भेलै ऊर्जा के हम नहीं बुझली। अरे ऊर्जा है ताकत, जेकरा कहे ताकत। ताकत हाँ, तो ओकरे सुइया जरूर होंगे, देह में ताकत ऊर्जा हो तो ताकत बढ़ता है तो बच्चा हंसा। तो चूता घुमाओ, चूता घुमाओ। ए लो ले लो ले बाबा, लो ले लो ले लो ले लो ले। नहीं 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 नहीं, हाँ नहीं ना। यो डॉक्टर साहब के हमका भोग दिया माल जाल है तो सुइया चल जा। ए ए भगले भगले आ आ आ आ आ आ बाबू दांत काटने लगे, दांत काटने लगे। बाप रे, दांत इसको काय काट लिया? अरे यार फीवर हो गया। रुकिए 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 रुकिए। आंख तो सुइया दे के ढंगा नहीं है डॉक्टर साहब। अरे 32 डिग्री हो गया इसका बुखार, 32 डिग्री बुखार हो गया। जा ई की कर रहल छथिन यौ? आइलियै न हमरा बेटा के इलाज कराबै ला कि अहाँ अपने इलाज करबऽ लगलियै? ठीक हुआ? हाँ बाप रे बाप, डॉक्टर साहब अहाँ ओझा छियै यौ? देखिए एल जी बिल बिल आन एल एल बी, बुझे कि नहीं? ये सारा मैं कोर्स किया, कोर्स करके पास किया हूँ ना, तो सब चीज के ज्ञान है। बकरी रहे, कुत्ता रहे, चाहे बिलाई रहे, चाहे आदमी का बच्चा रहे। देखिए बच्चा घड़ी घड़ी हमको लथार मारता है, क्या समझ लिया? ए छोटा छोटा मोटा डॉक्टर में। डॉक्टर साहब एहि दुआरे लथार मारे कि उल्टा पैदा भेल छलै। वही ना बात है। बोले कहाँ के? हाँ उल्टा पैदा भेल छलै यौ। अयो डॉक्टर साहब हाँ कहलहुँ कि हमरा बच्चो के केन ठीक करबै आ एकरा बेचारा के ठीक कऽ देलियै तऽ केहन टेम्परेचर है यौ? जांच कर रहा हूँ छोटा। यौ एना के देखै छै, हम देखलियै हॉस्पिटल में। नहीं नहीं नहीं, चाटे का मतलब नॉर्मल है, टेम्परेचर, टेम्परेचर देखा जाए गर्म है कि ठंडा है। देवी गई वैसा की करबै यौ? आए ऐसा की करबै? देखिए बच्चे का लीवर बढ़ गया है, लीवर को काट के हटा देंगे, लीवर ठूठा हो जाएगा। जा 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 यौ डॉक्टर साहब रुकिए रुकिए, जा जा जा। ए बा ए ए ए डॉक्टर साहब ए छोड़ ए बाप रे ए ए ए ए ए ए अरे पकड़ा, बाप रे पकड़ा पकड़ा। यौ आ त इलाज करै छै तब नहीं हाल भेलै। रुका रुका रुका, ए हे जा जा पकड़ लियो ना। ए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब छोड़ दे ना यौ। कट गया कट गया कट गया बाबू हमर, थोड़ा सा बच्चा चलू सर पर लक चलू नहीं। रुके रुके, किछो न दवाई लगा लीजिए। की भ गेलै से नहीं जान, कोन बज्जर खसलै लीवर के, के लीवर बढ़ गेलै से नहीं जान। आयो बउआ के ओ अब बुझलियै, पहिले के समय में हसुआ से लीवर काट छलै वएह न यौ? हां ठीक है रुको। जा हे हे जा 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 जा। ई हमरा बच्चा के से सपोर्ट करै छै। लगे लगे हे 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 जा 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 बता छी। हां बता छी, हमरा बच्चा के से से देखि त काट के राख देलकै। अरे हटाओ ना, हटा के मार रगड़ दे बढ़िया से, रगड़ दे। रे हे रे भाग ले रे। बाप रे लगे ताकत आ गेलै। हां हमरा बच्चा के काट देलक ने। अब डॉक्टर साहब, डॉक्टर साहब यो ठीक भऽ गेलै यौ, यो ताकत आ गेलै। देखै अहाँ केना उठा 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 के बजा रे ठीक बात राख दो। हां त लाज शरम नै हो छौ जे हमरा बच्चा के जे काट देली? देखिए बच्चा हमर हगन जो कर रहल वो चले, आपका बच्चा हमको मार बैठा, ई कौन बात हुआ? मार तुम जल्दी भाग भाग। चलिए 332 रुपया दीजिए। चल भागे तो सब 332 रुपया दीजिए। के भाग तो सब जे मार अथि झाड़ू सब ठीक क कर दे, भाग जल्दी। टोपी टोपी चुप भाग। बाप रे बाप, कौन दासा जे से ठीक भेलो की क करे दलनी? हम कथि ला जे से बुझिए। आय ये कौन बात हुआ? आय कैसा कैसा मरीज से पाला पड़ जाता है हमको, मेरा सारा सिस्टम को हरा दिया। त मार चप्पल सब ठीक कर देबो। हमरा बच्चा के तू जिंदगी खराब क कर देले। हां नहीं तोरा डॉक्टर लेन जाने मालूम रह त किया ले इलाज करे ले टटीवा मुड़ी माछरा है? हां ठीक त क देलक बच्चा के। हां खराब छी, कहिया के दुश्मनी रह जे हमरा बच्चा साथे एना का कैला। देखिए आपका बच्चा पैथोलॉजी से नहीं ठीक हुआ है तो उसको साइकोलॉजी हम सुना देते हैं। साइकोलॉजी वो आप कथी हेतै साइकोलॉजी? हां ई चल ऊ चल दिए चल मुई चल पांचों पंडाब चल मार दिए डान चल ओझा। अरे बाबा हमको थप्पड़ मार बैठा है आपके लड़का। मैं एकदम इलाज नहीं करूंगा, एकदम नहीं करूंगा मैं। ये इलाज कराता है झोरा छाप डॉक्टर से। जाओ हम उन्हें अपना बेटा का इलाज करा। भागो यहाँ से भागो। केना छी केन डॉक्टर के बुला के लेलु हमरा बच्चा के? बच्चा पैदा केलु बीमारी हो जाएगा घर में, मैं कभी नहीं आऊंगा। मैं बुझा कि नहीं? हे माफ कर दिया, हम ही बुलेली सर। जाइए जाइए आप भागिए। देखे आप लोग सब्सक्राइबर बाबू ऐसा बात होता है। आय BLLB किया है मैंने, आ देखिए कैसा सलूक किया, परसेंटेज डॉक्टर को मार बैठा। ऐसा होता है क्या?